दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं और सेलेक्ट करें हमारी सभी वीडियो सबसे पहले देखने के लिए। आदरणीय श्रोता मित्र, कार्यक्रम संचालक मैथिली स्टार इंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह स्वागत अछि ई मैथिली कार्यक्रम सुनऽ बला के लेल। ई मैथिली कार्यक्रम किनको शारीरिक, मानसिक, सामाजिक आ दमन शोषण के लेल नहि बनावल जाइ छै। बस एगो जिंदगी में घटल अनहोनी घटना आ दुख दर्द कम करबाक लेल मात्रे बनावल जाइ छै। प्रेम शब्द एगो एहन शब्द हब कि एहि शब्द पर दुनिया आधारित हब, लेकिन कहियो काल इहे प्रेम शब्द एहन रूप ल लैया कि एगो सोझा साझा व्यक्ति के जिंदगी नष्ट क दैया। इहे क्रम में कार्यक्रम के हम अगाड़ी बढ़ाबऽ जा रहल छी। आजुक के दिन फेरसँ कोनो साथी पत्र पठा कऽ साथ देने छथि आ उनको जिंदगी में बहुत दुख कष्ट छै। आजुक के पत्र पठा कऽ साथ देने छथि सुभाष कुमार यादव जी, जिनकर घर जनक नंदनी गाँव पालिका वार्ड नंबर 4 से लिख कऽ पठा कऽ साथ देने छथि। सुभाष जी दुखे दुख से भरल अपन प्रेमक जिंदगी के कहानी एनाक लिखने छथि। एगो मासूम प्रेमी के साथ खेलवाड़ नहि अन्याय भेल अछि, जे अन्याय कोनो सामानसँ नहि सुभाष जीके जिंदगीसँ भेल अछि। हमहूँ किनको आसमे जियै छली। हमहूँ अपन फूल सन जिंदगी बहुत नीकसँ सजेने छली, मुदा हमर समय ओतऽसँ खराब चलऽ लागल जब ओ अपन मुँहसँ हमरा कहलक कि हम अहाँसँ नहि कियो दोसरसँ प्रेम करै छी। ई बात सुनली तऽ हमरा बहुत दुख लागल। हमर दुनूके प्रेमके शुरुआत हमर फुआ गामसँ भेल। जब हम कोनो कामसँ हमर फुआके घरे गेल रही, उहे समय एगो लड़की उनका घरे आयल रहे। जब हम उनका देखली तऽ उनकासँ हमरा प्रेम भऽ गेल, मुदा ई बात उनका हम नहि कहली। हमरा बहुत डर लगै छल। जब 2 दिन के बाद में हम अपन फुआ के घरे से हम आबैत रही तऽ उहे समय उहे लड़की हमरा आबि कऽ कहलक कि प्लीज I अहाँ घरे नहि जाउ, लेकिन हमरा घरोके किछु काम रहे। तब ओ हमरा कहलक कि प्लीज नहि जाउ ने। तब उनका देख कऽ हमरा बहुत माया चलि आयल। मन करै छल कि नहि जाइ, लेकिन हमरा घरके कारणसँ आबऽ पड़ल। तब ओ हमरा अपन मोबाइल नंबर देलक आ कहलक कि जाउ हमरा फोन करब। जब हम घरे एली तऽ उनका फोन केली तब दुनू गोटेके बहुत नीकसँ बातचीत भेल आ दुनू गोटे बहुत खुश भऽ गेली। लेकिन हमर दुनू गोटेके खुशी बेसी दिन तक नहि टिकल। किछु दिनके बादमे उनका बारेमे हम किछु सुनली तब उनकासँ हम पुछली, लेकिन हमरा हरेक बातके झूठ बना कऽ ओ हमरा कहलक कि जते बात अहाँ सुनै छी एको गो ठीक नहि छै। हम सिर्फ अहाँसँ प्रेम करै छी। लेकिन किछु दिनके बादमे उनका बारेमे हमर साथी हमरा कहलक कि अहाँसँ प्रेम नहि करैए, ओ अपन दीदीके देवरके साथे प्रेम करैए। ई बात सुनि कऽ हमरा विश्वास नहि भेल। तब हम उनका लग फोन कऽ कऽ जब हम पुछली तब ओ कहलक कि हँ, हम अपन दीदीके देवरके साथे प्रेम करै छी। तब हम हुनका कहली कि आखिर हमरा साथे नाटक किया कैली, किया कैली नाटक? मुदा हमर कोनो बातके जवाब नहि दऽ कऽ फोन हमर काटि देलक। एक अजीब सा मंजर नजर आती है, हर एक आंसू समंदर नजर आती है। कहाँ रखूँ शीशे सा दिल मेरा, हमें हर लोगों के हाथ में पत्थर नजर आती है, पत्थर नजर आती। कोन प्यार केलो अहाँ यार, कोन प्यार केलो अहाँ यार, जे दिल ई तोड़ि देलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। कोन प्यार केलो अहाँ यार, कोन प्यार केलो अहाँ यार, जे दिल ई तोड़ि देलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। ई बदला कोन दिन के अहले लोगी ने गिन के, ने बुझलो ने सुनलो बस तोड़ दिलो तू दिल के। ई बदला कोन दिन के अहले लोगी ने गिन के, ने बुझलो ने सुनलो बस तोड़ दिलो तू दिल के। अब प्रेम लगैया काल, अब प्रेम लगैया काल, अहाँ मुँह मोड़ि लेलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। जिंदगी भ गेल बेकार अहाँ जे छोड़ि देलो। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं।